फूले दे, बाप रे बाप रे बाप रे। तेहन बेमारी हमरा भगवान दऽ देलक कि जब तक हम दूध नहीं पिए थी तब तक हमर पेट फूले रहे। अरे बाप रे, हम ती तलू नहीं तलू थेने देन तो न तुत्तो मिला मिल दे तो तल दूध हम पी लेती। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। ए बदमान, तू हमरा तेहन बेमारी दऽ देला, दिन पर दिन हमर पेट फूले दालो ले बाप रे बाप रे। तो मिलबो नहीं तो लैया बतलीवा लैते तो ओतऽ दूध डालते पी लेती, ने बतली मिले है ना दाई मिले। अब की तलू नहीं तलू हमारा तू थम आदमी आवे ले बाप रे। अरे बाप रे, देखियो द्याव धरते भोतलै, लेकिन दाइयो तऽ पाल थे नहीं है तर बिये ले हन है नहीं। बापले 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 बापले, अरे बापले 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 बापले, ती तलू नहीं तलू हमारा तो तू उठाए। अरे बापले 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 बापले, पेट फूलल रे बाप, पेट जा रे, पेट गई। ये अहाँ क्या छी? एना किया करै छी एतऽ? बापले बौदी, पेट में दर्द होइया? नहीं ये बौदी, पेट में दर्द नहीं होइया। झाड़ा लागल है? ना। भूख लागल है? नहीं बौदी है। हाँ। हमला इतना बीमारी हो डले है। बीमारी? हाँ, जब तक आप दूध नहीं पिए थी ना, हाँ। तब तक हमार पेट थतकबे नहीं कले। बबले बबले बबले, दूध नहीं पिए छी त पेट नहीं सटकै छै। पेट फूलले दे बबले। ये तो घर जाओ ना, घर जाओ, माय के कहबै की जे हमरा दूध दे गिलास पियब जे हमर पेट अंदर सटक जाए। मैं नहीं है धल पल भौती। तऽ हमरो घरे रहलै या दूध से हम चाय बना के छौड़ा के कनि पिया देलियै या। हे भगवान, कोन एहन बेमारी। उठ के बैसू तऽ, उठ के बैसू ना। बबले ये उठ के बैसू ना। नहीं बैठल है ये ये नहीं बैठल जाइए। हाँ? बबले हे भगवान, टीबी होइ छलै या कैंसर होइ छलै या अनेको बीमारी होइ छलै, ई कोन एहन बीमारी भऽ गेलै जे दूध नहि पीतै तऽ एकर पेट भीतर नहि जतै। सुनू ना, ई कहिया से ना भऽ गेल? बचपने ते हमरा आदत लागल है तन दूध पियते। बचपने से? बबले। ए, दूध पिए के आदत तऽ बचपने से सबके रहै छै, ई जे बेमारी- छोड़ऽ पड़ै छै, लेकिन ई बेमारी कहिया से भेल? बचपने ते होइए। तऽ बचपन से दूध पिए छलियै ना सब दिन? आ दूध पिए थिए तऽ पेट सतैत दाइए, आ नहीं पिए थी तो पेट में फूल दाइए। ये तऽ जाउ ने घरे, धोइ न धाइन होतै तऽ पी ले। बबले बबले आँ? बबले, ये मैं ये केना करै छी देखियौ तऽ। ये सुनू ना, एकर दुख नहि देखल जाइ छै। बबले, आ बबले, कोनो रहितियै तऽ ने बबले। कहितियै। ये सुनू ना, दाल पियब? एते दाल रखने छियै। दाल ते भौजी हमार नहीं ठीक होता है। दाल पी लेती कहीं सटक जात। नहीं होइए, दवाइयो खाई थिए तो नहीं ठीक होइए, थुइयो ले दिए तो नहीं ठीक होइए। दम तक हम दूध नहीं पीबे तब दवा नहीं ठीक होइए बाप। दूध नहीं पीबै तऽ देखियौ हमरा काली दूध- भौजी। हाँ। अहाँ अपन वाला दूध पिया देतियै। रे टुनकी वाला किछो बजने जाइ छै तऽ एके लापर देबू कि मुँह घुघनी जकाँ भऽ जेतौ, बुझले? टुनकी वाला रे। भौजी, हम हिनका दूध पिया दै छी। पिया दिया नहीं तो हमर पेट फट जायत बाप रे। ए, पेट फाटि जेतौ तऽ तू तो की बुझै छै रे? हाँ? हम तोरा दूध पिया दियौ? अच्छा ई कह, हमर दूध पिया ला कहले है कि हमरा भनसा घर में जे रखल छी से? भौजी। हाँ। दाम धलते थोड़ा थोड़ा बतल देती। हाँ। जे तोरा पेट फूल जाय हो ना। हाँ। तो भौजी ते दूध पी लेबी ना। हाँ। तो तोरा तैयो पेट नहीं फूलतो। हे भगवान, हे दाता दिनकर, कोन टुनकी वाला एकरा सिखा देल कैसे नहीं जान। पेट फूलै छै तऽ लोग गैस के दवाई खाइ छै, पेट खराब हो जाइ छै तकर दवाई खाइ छै, आ ई पेट फूलते तऽ कोन टुनकी वाला मोहक पोता कहि देलकै एकरा जे भौजी के दूध पीबे तऽ पेट सटक के भीतर चलि जेतौ? हाँ, ई कोनो गलत अहाँके समझा देलक आ हमरा कहलियै बौआ तऽ हम बुझि गेली, लेकिन दोसर कोनो मौगी छौड़ी के जे कहि देबै तऽ अहाँके मुँह फुला के घुघनी कऽ देत बुझली। तनी पिया दे ने दूध। हमरा कहै छै टुनकी वाला, हमरा कहै छै तो दूध पियावे ला, हम तोरा दूध पियैया? हाँ? हम अपना बेटा बेटी के तऽ हम नीक जकाँ भर पोख पियेबे नहि करै छी कि हमर शरीर खमसि जाय, आ ई टुनकी वाला चंगर चलि आयते बर के। अरे तू हियाँ आबि के कानै छी, हम तोरा जे छै से कहाँ कहाँ खोजै छियौ। भैंसी छै दूरा पर एक घंटा कनै से। नहि छै। तब? हिनके बेटा छै ने। हाँ। कनै नहि छै, नहि तऽ मांगै छनि। की भेलौन तोरा? बाबू देते ने तब पेट हमर फूलल दे, तोरा तो पता है ना। अरे तऽ हमरा तऽ पता छै, बकरी जे छै से दूध कीन कीन के जे छै तोरा पीबैत रहियो, ठीक भए जाइत रहो। आ भिनसरो तू दूध पी के निकलली, तऽ आब तोरा की भए गेलै? बिन तब तहाँ पी लियो, बिलाइ दूध खा देते ले तऽ नहीं पी लियो हम। कर भौजी के कहते दूध पिया दे देख नहीं ले, पीबै है। तखन से हमर माथा चमकेले छनि आ मारा लगबनि भादो के बेंग जकाँ कोकिया कोकिया के, तऽ कोनो नहि बचतै। आ की करबै कनिया? की आइ काल्हि करबै? छै ने से पेट मे हिनी कहत, आइ हिनकर बेटा कहै छनि कि भौजी कनि दूध पिया दिअ, काल खन 2-4 दिन के बाद हिन कहतन कि कनिया कनि हमरा दूध पिया दियौ, तऽ केना ने हम खापर से मारबै? नहि, एना से कहब। कहीं भले हिन ई छौड़ा के पेट मे छै ने से एगो घेघ भए गेलै हन। पेट में घेघ भऽ गेलै तऽ ई घेघ के ऑपरेशन करवा देथुन ना। नहि, तू ऑपरेशन डॉक्टर कहलकै नहि हेतै। डॉक्टर नहि कहलकै होतै। की जे दूधे छै ने, चाहे जे दूध मिल कोन जाए। एहन बीमारी छै? अखने कहै छलै ने जे हमरा दूगो तीन गो छौड़ा कहलक कि जे तोरा पेट फूलै छौ ने तब भौजी के दूध पीबे तऽ कि दोनी भीतर ढुक जतौ। हाँ रे। हाँ तीते तो। देखिए, तोरा देखिए। के कहलको? कोन छौड़ा कहलको? धते थोड़ा तब तलते। आब गाँव जे छै घर से के छौड़ा छौड़ा तोरा घर से ओइ निकलऽ नहि बुढ़ा देबौ। के कहता ही जे तू अपना बहिन के दूध पिया दे हमरा, तू अपना बहन के दूध पिया दे, तू अपना भौजाई के दूध पिया दे, हमरे लग पठा देलकै। वाह, हमरे लगा के तू बाबू कहै छै। पेट पाले गा डाली दूध। हाँ तऽ चल, दूध जे छै ने तोरा बकरी के दूध फेर पिएबो, चल। वाला रे। चल लगे जा। कनिया, की करबै, एनाही धिया पुता छियै। धिया पुता छै तऽ किछो से किछो बाजि देतै। नहि, आब बोलऽ नहि आबै छै, चल। जा की हम गे माय गे, गेहनो एहनो आदमी होइ छै? कोनो छौड़ा मरा ओकरा सिखा देलकै या तऽ हमरा पर धवा बोलै छलऽ। देखू तऽ बेमारी भऽ गेल छौ, टुनकी मे धऽ देबौ मरखी वाला, हम नहि कहै छी की करू। अयो वीडियो देख के कतऽ चलल जाइ छियै आ बिना लाइके कैले? लाइक तऽ कम से कम कऽ दियौ। सही कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है, एक पर एक चटपटा हॉट, तऽ अखने झटसन आदित्य कॉमेडी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू और साथ में बेल आइकन के सेहो दबा दियौ। बाय।